ओते नीकसँ आइ करैलाके रन्हलियै, झोर देने रहियै, खायमे जे लगै छै तेल टा छह छह करै छलै। आ हमर एकरा देलियै ने घरवला खाय लए, बाप रे, बड़ जस देलकै। आइ जे खेलकै ने, कहै बाजार वाली, हम बाजार जाइ फेर नहि आयब दोसर। ओते जस देलकै आर सोचियो नहि सकै छी हम ने, कहियो नहि जस नहि दैत रहै। आ करैला लानलियै ने, झोर देने छियै। चला ने रामचंद्र, वजन भए गेल छै तऽ बैठैके कोन बात? चलऽ ने काका, तऽ तू कहै छह ने, तोहर बात हम कहियो ने टारै छी। से तऽ हमहूँ बुझै। नहि, चाहे पिए खातिर हम टहल गेलू। आ खाना बनि गेल छै। आ बनि गेल छै टाइम पता। आब तू कहि देलह अपना से तऽ आ कोना गेल हँ कनिया? हँ बाबू। दहा बैठकी तटकी दहा कऽ खेबै कनि। अही पर खा लेबही तऽ की हँ हेतै? हेतै हेतै हेतै। हमरो नीचा मे बैठल नहि छै, बैठल। बैठ। तरकारी लेकिन तोरो पुतोह नीके बड़ बनबै। बढ़िआँ बनबै छै। नहि, सेंट लग बाप छौका जे मारैत रहै छै से ओहि कथा हमरा सोचे हमरा अंगना मे ओहि कथा फाड़ने दैत रहै छै नाक के कथा से ओहि कथा। अरे एहि से अंदाज खाना। कथी तरकारी केलह यऽ? वएह करैलामे झोर देलियै। आ हमरा अथी नहि कए देलह? कथी? कहने रहियै ने, एकटा करेला के भुजि दिअ। से करैला के झोर खातिर कते निक लगै करैला। केहन आदमी छै, जब मुँह से कहि देलियै हम करैला झोर देलहा नहि खाइ छियै, आ एकटा ओ अपना लए झोर दऽ कऽ बनेलकै आ हमरा लए एकटा भुजि दै छियै तऽ की भए जैतियै? छोड़ दह ने, हम ओहो खा लै छियै। है तेरी के, तोरा खेलासँ हमरा पेटमे जेतै कुछो, पकतै हमरा? आ एक रति कमे खा ले ने, साँझेमे कनि दाबि कऽ खा लिअ। ई बेसी बुझै छथिन हैं? कथी बुझै छियै? तऽ कथी देबन खा लेतऽ तोरा? घर वाला हमरा आनि के देलकै, कहलकै अहाँ एकरा से नीक से तड़का लगायब आ नीक से अथी करब। के सुनै छी? तऽ ऋण लिए एकटा पूरा खा लेने छै, एकटा संग ने आबै छै। ककरा संग ने छियै? तोहर मुँह किया ने कंट्रोल रहै छौ? हे, हम रहै छियै संगमे, कोइ दू गोरे रहै छै, लोकके खेलासँ घटै छै? हमरा द्वार पर जे आबै छै, दू चारि गोड़ा खेने रहै छै। के आँय? नहि, हम टेंशन एक गोरे के पकड़ि कऽ लए नहि आनलियै। कोनो बात। केने रहै छै, खा के आयल रहै छै ने, तऽ ओकरा द्वार पर की खेतै? तोरा चारि अपन मन भेलौ तऽ तू झोर देली। आ एकटा रामचंद्र हो, ए! एकटा करैला के भुजिए खा दै छियै तऽ ओकरो काम भए गेलै आ हमरो ने भए गेलै। ओते करैला नहि छलै, ओकरो तर के सारा जले देलियै। झोर वाला बनबै लए। आहा, बड़ा जोर खाइ छै, खा लो धोप का। ए, जोर नहि देली। कहै तो एक जोर गोरे नहि ये ने देली। छै टोल पर से आ बेसी मुँह खाली की कर नहि दिन? कर। की कर दिन जे ओ खेबै जे खाना जाओ। से हम नहि कतहु बाजब, से हम बाजै छियै, देखलह यऽ, हम ककरो लग ने हम बाजब। तऽ कहै छियौ, आब नहि खेबै हम। तऽ जा, नहि खेबह तऽ हम लगबह कनिए खाना। कथी लए? आब तऽ हम बैठ गेलियै तऽ नहि नहि, हम लाबलियौ ने तोरा। ए बौआ, खा लेतै तब जेतै, दह ने खाइ लए। हँ, ठीके बात खा लेतै छै। तब। तू नहि खेबह? नहि। ना छै, भुजि देना छै करेला, कथी लए हाला करै छै? कहने रहियै भुजि दै लए। तऽ कहै छौ केना कऽ मुँहे लगल जे नहि बुझल लऽ या। नहि बुझलकै। ए कनिया, करेला रहे। हमरा कहके जल देलो में। तऽ ठीके तऽ कहै छौ काकी, ओहिमे थोड़ा के झोर देतियै, थोड़ा के भुजतियै। कनिए रहै, झोरे धए देलकै तऽ ओहो नीके ने केलकै। कहलियै दूटा के तू तोड़ि कऽ, दुनू कर तोड़ि कऽ आ जल दए दिहऽ आ बुढ़वा तोरा लए तऽ दूटा। लाबनैयो हमरा बुझही तऽ बीखे पाइ देने तोरा बनि तऽ जाइ। लेकिन काका हे नहि बसऽ देबह। ले कह, कहै छै नीक जे बात बुढ़वा बूढ़ बजबियै से हेबे नहि करै छौ। नहि कह तऽ। अरे बिगाड़ि कऽ तू तोरा सीधा कर। ओकरा जे एहन छै देह ने छै, आ यदि ओकरा करेला मे झोरे दए कऽ मन भेलै खाय। हमे रोकलियै है, हम रोकलियै है। ओकरा तऽ देह ने छै तऽ ओ झोर दए कऽ खिचा, तोरा कथी छै जे तू भुजिया पर मन दै छै? बूढ़ सूढ़ छै, आत्मा दौड़ गेलै। भुजिया। कतऽ के कतऽ पेंट पकड़ै छै, पेंट कतऽ पकड़ि लै छै से देखै छी। नहि सकबऽ, हम जाइ छियै तोरा के नहि सकबऽ, भरि दिन अतबी खाइत रहै छै, हम नहि सकबै। नहि, ई सब हुआ देते काम। कोना गेलियै? कहाँ नहि यार बसऽ देखियौ देबह कहाँ तोरा। गिरल छै? अथी चश्मा कहाँ छै? ओए रूम में आ। ई छौड़ा के दए दै छै अपन हिस्सा, हुड़ि लै छै, ककरो पेट भरऽ या नहि भरऽ, अपना अलगा लै छै आ चलि दै छै जहाँ मन यार तहाँ। कोना गेलियै यार? बेग कतऽ हँ, यऽ? की भेल? ताला कतऽ यऽ? कथी रे बाबू, तू हल्ला करै तो छी? सब्जी रान्हू नहि नीक लगैत रह। आहा बाप रे, सब्जी दे एतऽ तक भए गेल छै। ऐ, बा बाबू हे, आइ जे खेबही ने। हे बाबू नहि कह हमरा, हम कहि देलियौ ने तोरा। दादा कहे बाबू। आइ जे तू खा लेलही करेला तरकारी, नहि तू ऊपरो मे नाम लेलही। आइ हम खेबे नहि करबो। अरे एकटा गप कहबो राम खेलन। कथी भेलौ तोरो के? ए, कनिया के ई नहि रहऽ देतौ। तोरो के था हे ने पाबै छै बाबू। नीक कहियो बात कहला से हम मारल नहि जाइ। रहऽ देतौ। समटैत समटैत बाबू हम थौआ छियौ अंगना घर मे, तोरा के लेकिन एकटा के मनबै छौ तऽ एकटा बिनो पटवा, एकटा के मनबै छौ तऽ एकटा बिनो पटवा। जा रहल छै बाजार, कोन तरकारी नेने जेबै? ओते सर से कहलियै कि करैला सब्जी रान्हि दे, तैयो ने खा देल। ओहन के कहलियो तऽ तू करैला लाबली। आइ फड़ि लए के एबै हम, ये खेलिए छै, हमरा मन जाइते ये एखनी तक करैला पर। आ करैला मे फेर ठेहुन पानि धए देने छौ, ओ हमरा खाय लए नहि देतै। देखी तऽ पेट सम्हरै छै। ओकरा ए ए ओकरा खायके मन भेलै, तोरा तऽ पहिने कहलियै तऽ ओ झोर दए कऽ खाय। ए रामचंद्र भैया, तोहे एकटा कुछो छी ना तऽ दिगर दुनिया कत तोरा घरके लेल कहत लोग आइ ये तऽ कुछो रह, लेकिन कहियो बुरा नहि सोच। सोचलियो कहियो। नहि तऽ खेबा तऽ कह, हम नहि खेबौ। कहलियो एकटा भुजिया बना दिए। जा ने, नहि खेबा कन्या भात करब। नहि, ककरो नहि खाय लए देबियै। जा कन्या भात करब। छोड़ि दे अखन, बुझली मन गर्मी। नहि खेबै हम। करेला नाना आबै छियौ, बुढ़वा ला राति मे भुजि दिए आ कनि मे जल रे। हमरा ला जलगर रे करी। रे, ओ बुढ़वा तमसा गेलै आ ओ खाइए जा जा नना। दे दे भैया के, दे खेतै। गोड़ हाथ धोना छै कल। जो जो नहि जली चा। अरे नहि छियै, दही खेतै। नमस्कार, हम राम खेलान। हमर जते दर्शक लोकिन सब हमर वीडियो देख रहल छी, यदि आप यहाँ सब चाहैत छियै जे नया नया नीक नीक मैथिली कॉमेडी हमरा देखै लए मिले, एस एम वन मैथिली चैनलके यहाँ सब सब्सक्राइब कए देबै, लाइक कए देबै, शेयर जरूर करबै। आओर ओहिसँ बढ़िआँ जे नीक लगै, यदि अपने सब चाहै छियै जे कुछ सुधार होना चाही, केहन केहन वीडियो देखैके इच्छा हुए, तऽ कमेंटमे जरूर लिखबै। नमस्कार।